ओकर मन कथी बुझाइ छलियै कि हम कुछो करबै ने तऽ ई सब कुछो नहि कर सकते। हमर दीदी चलि एलै बीचमे, ओना आइ उ सार बेटीके ओतऽ ही मारिके गाड़ि दितियै। हम तऽ छोड़ि देलियै। दोस्त। हाँ दोस्त। कथी भेल? दोस्त छोड़ू, कथी कहू, आइ हमर भौजी ने हमर मूड खराब कऽ देलक हँ। कथी कऽ देलक अहाँके भौजी जे मूड खराब भऽ? देखियौ तऽ दोस्त, हमर दीदी कते भला आदमी है, ओकर जिंदगी नर्क करऽ में लागल छलैया। ओकर बियाह ने एगो नेंगरा से करबऽ चाहै छलै हमर भौजी। कथी एहन बात है? के कहलक अहाँके एहन बात दोस्त? यौ दोस्त, कोई कहल किया नहीं, एहि कान से हम सुनलियै हम अपन भौजी से बतियाइत। तब तब अहाँके भौजी केकरो बात न टेरिया की न? अहाँके बात टेरिया, अहाँके उ दिया देबै नरजीत। हाँ। ओकरो से कहबै, ओकरो बात न टेरिया। एकरा मन में तऽ दोसरे बात चलि रहल अब। ई सही बात कहै छी दोस्त अहाँ। अयो, जब अहाँ ई बात जान गेली तऽ कथू न कैलियै ओकरा? एकरा हम कुछो नहीं कैलियै। ओहि सार बेटी के तऽ आइ हम मारि देती जान से, लेकिन हमर दीदी आके बचा देलकी ओकरा। अहाँके भौजी न हब सही आदमी, बुझली? ओकरा तऽ सजाइ होइके चाही। सही बात। लेकिन अहाँ कहि देबै फ्रूटी के न कोई टेंशन लेबे के लागी, कहला कि हम ओकरा साथे रहबे हमेशा, बुझली? ओकरा कोई टेंशन होती न, एक बेरी कभी हमरा कहे के, जैसे हमरा मदद करे पड़े हम फुल मदद करबे। होते दोस्त होते, हम कहि देबै दीदी के। आ कहलियै दोस्त, एनी अहाँ कतऽ जाइ छलियै? गेल रहलियै गाछी में रहली गेल, कथी कहू, आमो ताम नहीं फड़ल हम के। ए वो तो सही बात है। तो लू दोस्त, हम जाइ छी। कह देबै न डराय के, हम चिते छी। हमर भौजी केहन है, ओकरा पर हम कते विश्वास करै छलियै, कते भरोसा करै छलियै, लेकिन ओ हमर जिंदगी बर्बाद करे पर लागल छलै। हमर भौजी केहन भऽ गेलै? एक बैग हम कते अभागन छियै से हमर भौजी नेंगरा लड़का जने बियाह करबै छलै। अगर एहि सही टाइम पर पोठिया जे नहि बुझतै तऽ ओकरा जने हमरा शादी करबा देतै, हमर जीवन बर्बाद करि देतै। हमर भौजी एको बारी नहि सोचलकै हमरा लागी। फ्रूटी, कथी भेलो बहिन? केना तो जे बैठ के काने छी हे? ओ भैया, एगो चीज कहता, हम अते बदसूरत छियै से हमर भौजी नंगरा लड़का जने शादी करबै छलै? कनी कहता तू। ई तू कथी बोलै छी गए? कि तोरा शादी करबै छलो, दिन फिक्स केने से तऽ हमरा मालूमे नहि, ओहोमे नेंगरा लड़का से? ओ भैया, हमरा और के था छलै, हमरा कहने छलै से तोर शादी हो, लेकिन नहीं कहने छलै नंगरा लूल हो। हमरा कहने छलै ककरो कभी तऽ जिंदे गाड़ि देबो मारि कऽ, ताहि दुआरे हम नहि डरसँ कहै छलियै केकरो। गे बहिन, एहन बात छलै तऽ ओकरासँ चोराइए छिपाके हमरा कहिते नहि आँय? ओ चीजके हम पता लगैती, केहन घर द्वार है, केहन लड़का है आँय? एके बेर तू केना ओकरा बातमे चलि एली आँय? डरसँ नहि कहै छलियै भैया केकरो। बहुते मजबूर छी हम दुनू भाय बहिनी। कते दशा करै छै हम और बुझै छियै, दिन राति मारैया। तोरा ई चीज केना के मालूम भेलो कि लड़का नांगर है से बात? हो भैया, फोन पर गप करै छलै ने तऽ पोठिया सुनलकै ग, तऽ मारै छलै, तऽ हम गेलियै तऽ कहलियै केला मारै छी भौजीके? तब कहै तोरा नेंगरा लड़का से बियाह करबै छलौ। तब हमरा था भेलै, हमरा था नहि छलै हमरा बियाह करा देतै। अच्छा ले, तू पहिने चुप शांत हो। ये अभी भेलेगा तऽ नहि ने आँय? तू केला तक टेंशन लै छै? कोनो चीज होतो, कोनो चीज करतो तऽ हमरा सबसे एक बेर जरूर पूछि लिहे तू। ओ भैया, आब तऽ एहि घरमे हमरा दुनू भाय बहिनीके रहितो डर होया, भात दालिमे कहूँ जहर माउर मिला कऽ मारि नहि दे खिया कऽ, बड़ डर लगैया। इएह एगो आदमी है, एहन काम करतै तऽ बुझै छी हमसब जेलमे ढोकबा के सड़वा देबै ओकरा, बुझलियै? ओहिके लागि तू टेंशन नहि ले। भैया, पोठिया भेटतऽ नहि तऽ पोठियोके तू कनि समझा दिह। भौजी कथी कहै छलै देखी ने, आब तोरा छोड़बा मरबा देबो, तऽ हमरा डर होया। भैया, तोर बात मानतऽ पोठिया? तू एहिके लागि चिंता नहि कर, ओ कुछो नहि कर सकतै, बुझलियै? तू एहिके लागि टेंशन नहि कर बहिन, बुझलियै? ओकरा जे मन होतै से कऽ लेता है। एते पावर भऽ गेलै ग आँय? खून तऽ घड़ी हम ओकरा कऽ देबै। ओ भैया, कथी करू नहि करू हमरा कुछो नहि फुराय। एक बारी तू अपने भैयासँ गप करह ने अपनेसँ। अच्छा ठीक है, हम बात कऽ लेबै, लेकिन तोर भौजी तोरा कतबो सिखा पढ़ा के कहो कि शादी कर दिया ओ लड़का से, तऽ नहि मानी है बात के। नहि भैया, आब नहि मानबै ओकरा दिया। सब चीज जाने गेलियै तऽ आब हम मानि लेबै शादी के लिए? नहि। अच्छा ठीक है, ले चल चल घर चल, गाछी वृक्ष में नहीं बैठे, चल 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 चल। मिस कॉल कैले देने है, एने से करै छी, बतियाइ छी की कहै। हेलो। हाँ हेलो। हाँ बिजली जी बोलू ना। कहली फोन केने छलियै अहाँ, तभी हम नहीं छली घरे की बाहर चलि गेल छलियै, कहू ना की भेल? कहली ग जब पैसा वाला बात छलै ने तखनी हमरा ला पैसा भऽ गेलै बुझलियै, आ कहली अहाँके दैये दे दी तऽ ठीक रहितै। यौ अहाँ पैसा के बात करै छियै, घर में तऽ बहुते बड़का टेंशन भऽ गेलै। कथी भेलै ग से यौ? कोन टेंशन भऽ गेलै? यौ टेंशन ई भऽ गेलै एहि शादी में ना एक कोई दरार बनि गेल है। यौ के है वो इंसान? यदि हमरा भाई के शादी में कोई दरार बनले ना तो ओकरा दुनिया से मिटा देबै। कनी नाम तऽ कहू तऽ अहाँ। यौ और कोई नहीं है, हमरे देवर है एहि बीच में दरार बनल कबाब में हड्डी, उहे नहीं रिश्ता के लागी मान रहल छै जे सुनलक लड़का नांगर है से। हम तऽ कहै छी सबसे पहिले कि ओकरे रास्ता से हटाओ, तकरे बाद शादी विवाह होबऽ सकत, न तऽ नहीं होत। यौ उ दरार के रास्ता से हटेला से शादी तऽ भऽ जेतै ने? यदि भऽ जेतै तऽ अहाँ ऑर्डर दू, ओकरा हम काल्हि हटा देबै। यौ काल्हि कैला? हम तऽ कहै छी कि आइये ओकरा रास्ता से हटा दियौ, उ जे हटि जेतै ने एहि रास्ता से तऽ बियाह में कोनो बाधा नहीं अयतै, खुशी खुशी होतै बियाह शादी। ए तऽ अहाँ एक रत्ती चिंता नहीं करू बुझलियै, ओकर काम हम आइये तमाम कऽ दै छी। हे ते लिअ राखू। ओते लू राखू। मचरुआ कोर फुटा बंठा डेढ़ बीता, तू हमरा पर हाथ उठेला? आब तोरा ई दुनिया हम भोग नहीं देबो, तोरा जिंदगी के हर सुख चैन ने छीन लेलियो ना तो हमरो नाम बिजली नहीं। तू हमरा पर हाथ उठा के ना बहुत बड़का गलती कर देला। फ्रूटी कहू ना केला बोलैली है? बम बम एहि दुआरे बोलौली हम अहाँके, हम बड़का फसान में फंसि गेल छी बुझलियै। हाँ हम बुझै छी, पोठिया हमरा सब बात कहलक बुझली कि अहाँके भौजी अहाँके कते परेशान कर रहल। देखियौ एते दिनसँ जे हम मना करै छलियै अहाँके, अहाँके इग्नोर करै छली, ओहिके लागि मनमे दुख नहि करब बुझलियै। हमरा भौजीसँ डर लगैत रहै छलै ग। एते बात जे अहाँ हमरा पहिले ही रहिती कहि देले तऽ आइ बात यहाँ तक अयतै, अयते आइ नाक तक पानी, कोनो न कोनो उपाय तऽ रहिती हम कऽ लेली। अभी अहूँ छी टेंशन, ओहिके वजह से हमरो न निमन लगी। आ भाभी के कथी कहली उ नेंगरा से जे कहै छै शादी करे के, तऽ मना कऽ देली कि ना? मना कथी, ओकरा से के करतै बियाह? हम नहीं करबै बियाह शादी ओकरा से, नेंगरा लूल से हम जाइ छी बियाह करब। नेंगरे है तऽ कहलू न है, एक नंबर जोड़ी रहत बुझली। आब अहूँ जिसकाबऽ लगू। तऽ एगो बात कहू, हमरा से शादी करबै? आँय अभियो हम अहाँ से बहुते प्रेम करै छी बुझली, अभियो अहाँके लागि तड़पित रहै छी, अभियो अहाँ फैसला करू हमरा जोरे शादी करबै? हमरा के है देखे वाला, ने भैया है ने भौजी है देखे वाला, तऽ हम केकरा पर विश्वास करबै? हम आब अहीं पर विश्वास करबै, हम अहीं से शादी करबै। गई सौतीन तू छे हमार लवर के फसैने, तैसे नहीं मसरुआ हम भाव देते रही कि हमार देख के भोगित रही सौतीन नहीं तो। ठीक है कोनो बात नहीं, लेकिन अब एगो बात अहीं कहू कि कोन तरीका से शादी कल जाए? आँय भौजी के कहबै कि ओहने जाके मंदिर में शादी कर लेब दुनू गोरा? नहीं भौजी के नहीं कहऽ पड़तै, आब ओकरा पर हमरा नहीं है विश्वास। नहीं विश्वास तऽ हम तऽ कहै छी कि चलू शादी कैये लै छी। आब कहली शादी करबै तऽ अहाँके चटे धर फरैनी ले गेल, आगि ले गेल देह में, टाइम होतै तऽ कहब ने तऽ करब ने बियाह। सौतीन नहीं तन तू बियाह के सपना देखै छे, उ सपना तऽ हम तोर कहियो नहीं पूरा होई देबो। ठीक है ना कोनो बात, अहाँके जहिये मन हो तहिये शादी करब, आ भाभी से अपना बच के रहब अहाँ बुझली। कथी बात है? क्या गाछी में बैठ के? पागल से हम छी पागल कि तू छी पागल? अब ढंगी जर कथी करती रे? गे झोखरा में बैठ के रहली कथी करैत गे, सब बात सुनैत रहै छी लोग के। तोहर पीछा करैत करैत लियो। काम ना दोसर तोरा? नहीं कोनो काम। पागल चल मार छी के, तू भाग यहाँ से, तू निकल यहाँ से जो। हाय रे हम कतऽ जाउ? एकरा चुपचाप पठेला कि नहीं? हम नहीं कतौ जाबो। यौ ई के है से एना करे है? ई बता है गई सौतीन, ई हमर लवर है, होय वाला घर वाला, तू क्या छी गई? ये यहाँ के लवर है, ओकरा संगे बियाह है अहाँ के, त अहाँ झूठ के ला बजलियै हमरा लग। हे भगवान ई झूठ बजला, तू चुपे के ना चुपे भागल कि नहीं यहाँ से तू? हम के एक नंबर के पागल सनका है बुझलिए, एकरा कोई काम धंधा नहीं, भरि दिन रहै छै इतने सब छोरा के प्रपोज कर फिरित रहै छै घूमित रहै छै। चल यहाँ से निकल। केला हम एकलो, एकरा एकले ना। देख हम तोरा सीधा से कछु निकल जो ना तो झोटा पकड़ के यहाँ से भेज देबो अभी हम। ले ना मार ना, हम तो मारले खाए देखी, मार हैं? मार। दूर से बात ना मुझे करे। तू हट ले, जा ना। अरे तू हाथ के लगा। कहै छौ मार देबो हम तोरा, कह दे चलो तो भाग जो। ले ना मार ना। किया नहीं का तमीज हट जा। बड़ी पता है ये। हमरा दिन के पीछे तू कथी कर रहल छी गे? जो नहीं यहाँ से। हम केला देखा पठे ले तू। गई नहीं गई। गर्दन पकड़ के हमें जात के मार दियो, भाग ले यहाँ से। हाँ? गई तो ना तू। कते दाम है? चलो हम जाइ छी। तू कते जाइ छी? हमहूँ जेबै। गे तू कते जेबी? चल हमरा सने। सोची नी तो। रहिए ने। गई। सुन पगली गे पागल कहैया जमाना। बाबा कथी एते कस के हड़बड़ेली है? हमरा बुझाइ भूत है गाछी में। बाबा हमरा तो डर लगे कोई गाछियों में ना है। चुपे चापे हम चले छी, हल्ला नहीं करबै। सार पर निकाल के ये ना कैला करी छे। भाग दे हमरा भागे। अरे पता कैला है गोलिया तरीके देखिए। चिलबुल करै छी, चिलबुल करै छी। बाबा छाती दर्द गया। बाबा ये क्या है? तोरा औरत पर हाथ उठा के भर सकौ? हम का के अपना आप के मर्दाना समझे छी? मर्दाने छी बियाह में वादा बनै छी। ए बाबा गोर लगे छै, बंदूक से नहीं मारो ना मर जाबे हम। बियाह में तो फिर काटा बनबे नहीं बनबे हो। काली हमर दान बचतै तू सब कथी चाहे छा? हमरा कैला मारी जा रे साला, जान के सलामती चाहे छे ना ताई के बाद तो अपना भाभी पर हाथ उठना बंद कर, ना तो गर्दन काट के फेंक देबो। बे मान गेलियै, आज दिन के बाद हम कुछ नहीं करबे, छुपा नहीं करबे। काली हमरा छोड़ दा। सुन एगो बात, जब तक तोरा बहिन के शादी करेला चाहे तोर भौजाई ओते होई दही, नहीं तो तोरा जान के कतरा कतरा उड़ा दे। यदि तू अपना बहिन के तुम सही सलामत से रह चाहे छे तो शादी से मना न कर। सब दे से करबे दे तक बताई शादी करते नहीं मारना। भाग साला, भाग भाग। दीदी दीदी कथी भेलै रे? बाज ना, कथी भेलै कोठिया भाई? कहाँ कुछो बची? बाज ना, कथी भेलै? चोट और लागल हौ? कथी भेलै रौ? के कथी केलका? अब ई बात हमरा छुपा के रखे पड़ते केला कि हमर दीदी के जान खतरा में। हाँ, हमने कभी दीदी के ओना फेन उ गुंडा सब मारते। रे कले ने बची, सौंसे चोट पटक लागल हौ। कथी भेलौ कह ना? गे दीदी, उ धरावा कुत्ता ना हो से हमरा पीछा लागल चला तो वही दुआरे हम भगली। अरे कुत्ता जले मारतै त भोम रहने रहतै कि चोट के निशान और हो रे? गे गिर पड़ले हो बहुत कस कस चोट लाग गेलो कपार में आइयो। एना का गिरते रा? अरे कोई मारलक हौ कि कथी? नहीं कोई नहीं मरल कि हमरा हमरा के मारते। रो कोई मारलक तो कह ना, तू कले डराइ छियै? गे साचो कहै छी कोई नहीं मरल की। तू हाफलेस भऽ गेल छी, पहिले बैठ त। गे दीदी के बहुते दुख के लियो, हमरा पहिने एक लोटा पानि पियो बस। हाँ भाई, यहाँ जरा हम दौड़ते आबै छियौ पानि लऽ कऽ। हजुर तो बाबा केनो कह के हम जान बचा के भगली। हाँ, हमर दीदी के जान बहुते खतरा में। ई बात हम केकरो नहीं कहबै, कह के ई बात हमरा छुपा के राखे पड़तै। केकरो नहीं बाबा। ते तऽ भाई पहिले पानि पीतौ। शांत से पी ना। दीदी के कथी कहै छियौ? हाँ बाज ना। घर में चल हम सुतबो। अरे तोरा कथी भेलो से एते डर भऽ गेल? हमरा तऽ नहीं समझ